हम जाय दिन नाच करबै तै दिन गंगौर वाला के गरियबी, तोरा नहीं गरियबी। आ तोरा जे गरियबो करबो तो परती पर के नाम ध के गरियबो। आ तो गरियबे करबो तो हमरा कथि क लेबे? कोन परती कहबै बोल? कोन परती? रे मां परती कहबो। कोन परती कहबो? तुलसी आही वाली के परती कहबो। मंत्री साहब नौकर के हम देख ले लिए। अच्छा अपने जे करबै से करियो, लेकिन हमर मन नहीं करैया चोहरा के निकालक। मंत्री साहब हाँ आप देख लियो, हम वीर धवेली बउआ चंद्रावती एहि 14 कोस राजपाट के एक मंत्री यहाँ छी। से तो छी। ऊपर वाला लड़का नहीं दऽ के एक लड़की देलक। से तो देलक। आप बउआ चंद्रावती कहिए बाबूजी ई नवका नौकर ले लियो, ओकरा नौकरी राखि लियो। अब हम चोहरा चोहरमल के कौन मुंह से आवाज निकालबे रे? चोहरा तो अपराध पकड़। वह बात कहलिए, अखनी के जुग जमाना मालिक खराब चले है। ई नया नौकर है, की करत नहीं करत कोनो ठीक नहीं है। ओहि के लऽ कऽ चौरा चौरबन जमाना से रही आयल, ओकरा नहीं छोड़ू, ओकरा भगा दू। एकरा आब अहाँ सब जे करू से बात नहीं। मंत्री साहब अहाँ ये 14 कोस राजपाट के एक मंत्री छी। से तो छी। बउआ चंद्रावती तो हमरा कहैया, लेकिन अहाँ जाके कुछ समझा देबी तो नहीं हेतै? हम समझाबै समझाबै थाकि गेली, बात नहीं माने वाली है। हम कहै छी नहीं नहीं मानैया। हम बोलू ओकरा नौकरी रखबे करबै, मोबाइल दऽ के अहाँ खराब कऽ देलियै। फिर वही बात हरामजादा। अहाँके कहैत रहै छी मालिक मोबाइल नहीं दू, मोबाइल से जुग जमाना खराब होइ है। ए हमरा गाँव में एगो छौरी उड़हरि गेली है। साले बहुत खराब आदमी। खराबे बात लगैत रही, खाली खाली खराबे बात लगैत रही। छौरी छौरी साले हमरा गाँव में छौरी उड़हरि गेली तऽ कहिए मर्दाबा उड़हरि गेली है। लड़की नहीं बोल, हम छौरी कहबै। ठीक है मंत्री साहब, एक बेर बउआ चंद्रावती के और हम अपना दिल से समझा दै छियै। समझा ली बउआ चंद्रावती। हाँ बाबूजी। जब देखा बेटी कि राज पकड़िया 14 कोस राजपाट में एक मंत्री साहब कि 14 कोस राजपाट के मंत्री छै, ये बेचारा देखभाल करैया। चोहरा चोर में मकमागर निवासी जात के दुसाध उ बेचारा 12 वर्ष से राज पकड़िया में नौकरी बजबैया। ताहि के लगे तोरा समझाबै छियो कि चोहरा के छुट्टी नहीं दे। बाबूजी चोहरा के जे रखने छियै त अहाँ दरमाहा दै छियै, लत्ता कपड़ा दै छियै, भोजन दै छियै, अहाँ के सब कुछ लगैया। आ ई नौकर जे है अहाँ के कुछ नहीं लागत। ई नौकर कहिए जे पेटे पर रह। आयो मालिक, ई नौकर जे पेटे पर रह तो पेटे फूटि जायत अहाँके। बउआ चंद्रावती कहिए पेटे पर तो पेट नहीं फूटि जायत? पेट पर हाँ। रे हरामजादा, हमको पेट पर रहेंगे। जे कहिए से नहीं हम कहलिए। बउआ चंद्रावती के कहबिए कि बाबूजी पेट के नौकर बुझलिए? हम तो नहीं बुझलिए। बलू ई दाना खेते 5 कर भोजन ले, 5 कोर भोजन चाहिए। यारो कुछ कुछ नहीं, कुछ नहीं। हमरा तो डर हो छले आरो कुछ रहते। अब इस समय विवश में पड़ गेलौ। बउआ चंद्रावती के ऑर्डर होइ छै कि बाबूजी चोहरा चोहरमल के ईसा राज पकड़िया से नौकरी छोड़वा दियो और नया नौकर के राख लिया नौकरी। बहुत हट पीठ में पड़ गेलो। एहि समय हम की करू, एहि बूढ़ा अवस्था में की करू हम? चलिया हो बजरंग बोली। मंत्री साहब ओए ठीक छै, एहि समय हम बेबस पड़ गेली। या अब की करब? चोहरा के हम राज पकड़िया से छुट्टी देब। ई नया नौकर जे ये एकर यहाँ कॉपी अहाँ के कहाँ ये? कॉपी लऽ के अबै छी जे साबिक जमाना से अहाँ लिखा पढ़ी करै छी उ कॉपी लऽ के आउ। ठीक है, लऽ के अबै छी। एकर नाम ठेकान पूछू कतऽ घर ये, की बुझलियै? की नाम छै, ओहि ढंग से तब नौकरी रखबै। सार के हम जरिया के मुठिया मुठिया के पूछबै। पूछो। एतेटा गंगौर गांव में नहीं मिलुआ नौकरी। हमरे मालिक में सार छलुआ नौकरी धर। ए कहलियो नहीं गाड़ी नहीं पढ़ा। तोरा नहीं गाड़ी अबै छियो। केकरा गाड़ी अबै छियो? तोरा गाड़ी आबू तो रैमा परती के नाम ले। केकरा गाड़ी अबै छियो? हम जो नौकरी रहती तकरा। नौकरी तो हम रहबे नहीं। अभी नहीं नहीं रहले हन, नाम नहीं नहीं दर्ज भेल हुआ। सार लीड गिरा देले तू। तो ककरा घर पर घर हो? रोहिना पर है ने। हम जनाइते कहबू ते नहीं ते। जो बाप कहल को पढ़ जाते बसवरिया के स्कूल के पाछा में नुका रहा। स्कूल के पाछा में केना नुका रहलिए? कत्ता घर हो? हां वह है। कत्ता घर हो? राजमय सौथा। राजमय सौथा। बड़ी रे जोर से बोल ना। कत्ता कहलियो नहीं राजमय सौथा। ए कत्ता जाय छै? झाड़ा लागि गेल लोटा। ए राजमय सौथा ककरा साई के बहु छै? तोरा बहु के साई छै। थुथना तोड़ देबो। तू अपने नहीं कहलई। थुथना हम तोड़ देबो। तू अपने कहलई तू अपना बहु के साई बोल। तो ई कही तो की नाम हो? तो से नहीं पूछलियो। से पूछलई पूछी त हम जना पूछे छियो तेनाहिते कहै चली है। हमर नियम कानून वह बतबिय त सेहे नहीं तोरा से हम पूछ। जल्दी जल्दी हो, टाइम नहीं 6 भ गेल। तो बोल ला ककरा बहु के साई छै? कथी नाम हो? कथी नाम हो बोल? श्री सलहे सतवर्ता। श्री सलहे सतभतरा। सतवर्ता जो बाज अभी हो तोरा सत चल लिखाबे हो। तोरा बाज अभी सतभतरा बजै छै। कथी? श्री सलहेश। श्री सलहेश सतवर्ता। सतवर्ता। बेसी लेट लगैया। भ गेलो सतवर्ता। ई सब कोई जोर से बोला। हां भेलै ने। केना के भ गेलो? तोरा बाबू के कथी नाम है? बाबूजी के नाम राजा सुबल देव पासवान। तोर बाप कहियो डोम डोम उम रह सुपा उपा मिले छन तोर बाबू? नाम है नाम सुबल देव। तो हमरा गांव में डोम्बा के नाम है सुपल देव। हमरा याद चलि आयल एखन। जल्दी जल्दी लिखना। लिखै छी सुपल देव। सुपल देव। सुपल देव चल पासवान। पासवान। अब कथी रह गेल? हां गोर के देतै? लेना। डिठाउने वाला हाथ देखलु नहीं देखै छी चिराय छी। डिठाउन वाला हाथ है त तोरा कोन कोढ़ीबा हाथ है त तोरी बहिनी ने तन हाथो पीच के धो देलक। तोहर आँखि नहीं देखै छी। चल भाई भ गेलो, आब हम जाए। सुन, नौकरी रहबो एहि शर्त पर। हाँ। सिर्फ 3 दिन के लेल। अरे भाई ई कोन नौकर भेलै हो बाबू? हो बाबू 3 दिन से ज्यादा नहीं। हो बाबू, हो बाबू, यो मालिक यो, यो मालिक यो। मंत्री साहब नाम ठेकान सब कुछ लिखा देलक। अच्छा। उ कहैया मत रहबो 3 दिन के नौकरी। हाँ, 3 दिन के? ई कोन नौकरी? 3 दिन कहैया। बाप रे बा, ओ बाबू, हो बाबू। अरे 3 दिन नहीं कहीं हो सकता है, तुम्हारे सुनने में धोखा होगा। वो बोलते होंगे 3 साल चाहे 3 बरस। हमरा नहीं भी, हमरा कहलक 3 दिन। अहाँ अपने से पूछ। ठीक है, मैं पूछता हूँ। पूछो। अच्छा ए राजकुमार। राज साहब देखने में बहुत भोले भाले, बहुत सुंदर है। नाम भी मेरे मंत्री साहब कहा राजमैसाथा निवासी श्री सलहेश देवता। तुम एक देवता होकर के या राज पकड़िया में कुल्हेश्वर को नौकरी कैसे करोगे? सिर्फ 3 दिन के लिए। 3 दिन? हाँ। फिर कैसे हुआ? 3 दिन को मैं नौकर रख के क्या करूंगा? 3 दिन से हम ज्यादा नहीं रहेंगे। बाबा चंद्रावती। हाँ बाबूजी। ई केहन नौकर तो रखा चाहे छ बुआ? ई 3 दिन के कहीं नौकर भेल? बाबूजी जे कहिए से तो माना पड़ा। अच्छा। चाहे जय दिन रहे। अच्छा, तो बहुत समझ हमरा देला कि बाबूजी एहि 3 दिन में ई राजा सलहेश राजमैसाथा निवासी नौकरी राखि लियौ, सोहरा के छुट्टी दे दियौ। अच्छा ठीक है मंत्री साहब, एहि समय आब बउआ के विचार भ गेल चंद्रावती के जे बाबूजी ई नौकर राखत त राखि लियौ और चोहरा चोहरमल के छुट्टी दे दियौ। एहि समय अहाँ जाउ कहाँ? कहाँ? चोहरा के बुला के लाउ। चोहरा के महल में? हाँ मंत्री साहब। ठीक है मालिक। ठीक है, जाओ। जा रहल छी। जाओ। खबरदार हो। इस समय क्या राज पकड़िया में क्या खबरदार रहो। कहाँ आ गए हम ये चोहरा भाई को महल में? चोहरा भाई को आवाज लगाते हैं, देखते हैं चोहरा भाई आ रहा है अकेले। ओ चोहरा भाई हो, ओ चोहरा भाई, की बात रे? हम कहै छी भाई आ उ हमरा कहैया रे। थोड़ी बहिनी तो छोट भाई छी तो रे कहती, लेकिन दोनों आदमी के दोस्ती पक्का है। ए बताओ। राम राम दोस्त। राम राम। की खबर है? खबर यही है। कौन यह जरूरी? हमरे राजा साहब के भगत तय का लगा तो यहाँ चोहरा के डिप्टी में पहुंच गया। बात ये तते जोर से बोली जो वहीं से हमर नेरियो सुटे के जाय हब। ए बाल से क्यों नहीं साले? ए कहै छी कि ना ये ना कहू आदमी ओकताइल रहैया। चोरा भाई, हमारे महाराज की आज्ञा है कि हमारे चोहरा जो नौकर है उसको हमारे बंगला ऊपर पर ऊपर में बजा कर ले आओ, हमको थोड़ा उससे बात विचार करना है। कौन ऐसा वीर है जो राज पकड़िया पर चढ़ाई किया है? मैं चोहरा उसे जीवित नहीं रहने दूंगा। हमको कोई मालूम नहीं है कि कौन है और नहीं है जो राज पकड़िया पर वार किया है, हमको कोई पता नहीं है। सोझे हुआ हमको बोला है कि हमको चोहरा को बोला कर ले आओ। जल्दी से